भोरे अन्हारे सैया घर सँ गेलै, भोरे अन्हारे सैया घर सँ गेलै, कहलकै कि रोपऽ जाइ छी धान। सैया जी राजा जी सैया जी हमर भुखले होतै लऽ कऽ जाइ छी चूड़ायाम। अरे राजा जी हमर भुखले होतै लऽ कऽ जाइ छी चूड़ायाम। एक भोरे उठि कऽ हमर घरवला अन्हारेमे कहलकै कि जाइ छी खेती तरफ, देखै छी बारिश बुनी भेलै, पानि तानि लगल अपना खेतमे के नहि लगल। अगर पानि तानि लागल होतै आरि कोन बना कऽ ट्रैक्टरवलाके बोला कऽ 2 चास दिया देबै आ ओहीमे धान रोपि लेबै, से कहलखिन। आब हमरा तऽ नहि पता पानि तानि लगलै कि नहि, सबके खेती उती रोपा गेलै पर पता नहि हमर खेती कहिया रोपेतै। दोसर तेसर करनाहरे के दुनू प्राणी रहै छी, घरो देखऽ पड़ै है, खेते पथार देखऽ पड़ै है, की करू। कॉलेज जाइ छी, एक भोरे गेलै हँ आ सबेर सकाल खाना पीना लऽ कऽ जे नहि जाइ छियै तऽ भूखे तमसा जाइ है, तमसा जाइ, 10 गो बात कहि दै है। अगर पेट भरल रहै, मन खुश रहै है तऽ जे कहियौ सएह बात माने है। कहै छी उलट तऽ उलटै है, कहै छी पलट तऽ पलटि जाइ है। तेहन हमर घरवला शुद्धा बुद्धा, लेकिन भूख लगै तऽ तामस पीत लहरि जाइ है हुनका। हँ, 4 गो गारि दैत रहै बाप मतारीके, आब की करू, गुस्सामे तऽ कोइ भी कुछ भी कहि दै है। फिलहाल जाइ छी, देर भऽ गेलै, कथी भूखले छोड़ि देना मौगिया, कतऽ की करै है नहि करै है से नहि जाने। जाइ छी हम जल्दीसँ, बुझऽ तऽ देर भऽ गेल हमरा। अरे सबसँ पहिले सबसँ अगते रोपबै एहि बेर धान, आ कमा खटा कऽ बहूके देबै, कमा खटा कऽ बहूके देबै, करतै मान दान। बोलबै रामे राम रामे राम सीताराम, चढ़ते सावन जेबै बाबा धाम। बोलबै रामे राम, चढ़ते सावन जेबै बाबा धाम। एहि बेर सोचै छियै अगते धान रोपि कऽ आ छोड़ि देबै खेतीमे आ चढ़ते सावन चलि जेबै एहि बेर बाबा धाम। किया तऽ कए सालसँ मोनमे ठानै छी बाबा धाम जायब, बाबा धाम जायब, लेकिन जा नहि पाबै छी, खेती गृहस्थीके चक्करमे फँसि जाइ छियै। की करियै, आँय काम काज तऽ ओनाहितो लागले रहै लोकके, लेकिन कमसँ कम धामो तीर्थ धाम घुमि लै तऽ नीक रहै ने। आँय आ देखहक एकरे कहै छै आँय किस्मतमे घसल छै रोड़ा तऽ कतऽसँ मिलतै बापके अल्हुआ ब्रेड पकौड़ा। आँय 3 दिन से आइ पानि भऽ रहल छै आ से ट्रैक्टरवलाके खुशामद करै छी से ट्रैक्टरवला आबै नहि यऽ। आँय देखै छह सबके कादो भऽ गेलै आ सालाके हमरे कादो नहि कऽ दैया के ट्रैक्टरवला। आँय आ देख पानिओ सब टिकै है, ओ ट्रैक्टरवलाके भर से रहै छी, सालाके पानिओ बहि जाइ है, सुखा जाइ है खेतीमे पानि। आँय एहि बेर आइ सोचने छी कि जब तक साला ट्रैक्टरवला अयतै नहि तब तक हम जेबै नहि खेती से, जेबै नहि। एक भोर एलहुँ, 3 बेर चलि गेलहुँ ट्रैक्टरवला लग, लेकिन ट्रैक्टरवला सुनैके नामे नहि लै है। दोसर दोसर गोराके खेती कादो कऽ दै आ हमर कैये नहि दैया, की करियै। आ एने ई देखक ई खेतीवला जे यऽ सालाके आओर हमरा तंग तबाह कऽ दैया। आँय हम आड़ि छाँटिके ओकरा दिसन बढ़ा दै छी आ ओ आड़ि छाँटिके हमरा दिसन बढ़ा दै। आँय लेकिन हमहूँ छोड़लियै नहि, आइ एक हाथ एकदम छाँटि लेली, एक हाथ हैया बढ़िआँ रहतै। ई मनसा की बड़बड़ाइ अकेले अकेले गए? आँय केने से बजै छै गे? आसमान से बजै छी। मारबै अखन तोरा नींद टूटलौ। आँय तऽ की करियै, घरमे कते काम काज भऽ जाइ छै यौ। तोरी बहिन। केहन छी? घर में तोरा कोन काम काज रहो गे? एगो चूल्हा चौका के भनसिया भात। आँय, झूठ एतबे जा। काम काज में अहाँके तू तऽ ओझरा वएह जाइ छें। लगै है ना, कनि कऽ कऽ देखियौ ने तब जाके पता चलत। ले ले लेकिन गे खाय। दाइ, गे दाइ, ई हम की देखै छियै? की भेलौ? आँय यौ, खेती में कहाँ जोतै भेल है? कहाँ ये ट्रैक्टर वाला? आँय? जे कतऽ से एतै? एक भोर से ट्रैक्टर वाला के खुशामद करै छी, लेकिन सुनै नहि है ट्रैक्टर वाला की कहै छै। बुझह, आँय, बुझह। आ ओहि के चक्कर में देखै छी पानिओ लागल खेत में सेहा पानि, तऽ पानिओ आ से सुखा गेलै, तऽ आब केना के कदबा होतै, केना धान रोपेतै? कहि एलियै हन बुचन काका के, बुझलिही? कहलियै कनि चला दमकल लऽ के। अच्छा। पोखरि में दमकल लगेतै आ उएह दमकल के पानि से एकदम पटा के बढ़िया से पानि गर कऽ देबै आ ट्रैक्टर वाला आबि तऽ तुरते एकदम कदवा कऽ कहै देबै। नहि है, सबसे अगते रोपब, सबसे धान अगते रोपि देबै हम, लेकिन सबके खेत रोपा जेतै, अपन खेत रहि जेतै पड़ले, नहि तऽ भाषण परती छोड़, पड़ा। भाषण छोड़, खाँकि लऽ के एलै। हाँ। ला भूख लागल हो, हम तऽ बुझी भूख के मारे मिर्गी जकाँ छटपटा रहल छलियौ। अच्छा। हाँ। तो तऽ भूख लागल, धिया पुता छी, पेट ये पोसुआ। धिया पुता के बात नहीं है, तऽ कथी जब छै? तक पेट में खर रहे तब तक हम टिकल रहे छी, ठाढ़ रहे छी। अच्छा। आ कामो काज करे में नीक लागैया। ओ आ आ नहीं पेट में खर रहतो तऽ बुझी पित्ते तऽ एकदम घटेस के रहै छी। आउ ई ने। कथी लके लगे? आम चूड़ा। मार भाई, ई आम चूड़ा? हाँ। गे दालि भात तरकारी बना के लके एता न। यो दैया, आ ई कथी लए लके एलियै? दैया, बा। कहै नहि है, किया करहर करै छी आउ? खाली दालि भात तरकारी पर यहाँ पड़ल जे रहै छी। आँय, दालि भात तरकारी तऽ सब दिन खाइ छी, लेकिन अखन आम के महीना है, घर में आम सड़ै है, दालि भात दालि भात करै है। केहन छी अहाँ यौ? आम सड़ै है तऽ- अखन धरल है आम चूड़ा खायब कि दालि भात केना छी? आँय? हाँ गे, हमरा आम कोनो पचबो ओते करत तब ने आम चूड़ा चुप खायब। रहू। आँय, आम लोक कोनो- जकाँ दैत भूत थोड़बे लागल यऽ जे आम चूड़ा दकड़ि के खूब खाय। आँय, हम ओहन नहि छी, हमरा जतबा पचत ततबा ने करब। अहाँके कहला से कहना ओहन ला नहि छी। ओहो ला। भाइ, लोक कम से तऽ कम आम पेट- खोजने घूरे है, आ लेकिन हमरा घर में सड़े है, खेनहारे नहि, से खेनहारे नहि। वा कमे- दै छी तऽ ए, कोनो पच- ए, ओते नहि घी, ओते नहि देब। ई सब खरा चीज भेलै, ई सब पेट में अटकले रहि जाइ है, चुप। पचै नहि है ई सब। तैने भूखे लागल है अहाँके, भूखे लागल है। आ ओते नहि दे करै छी, ओते नहि दे। ला ना सत्ते तऽ हम खा लेबै। ला। कोई बात नहीं, लिअ थारी पकड़ू अहाँ, छिलू आम के। देखो तो कते प्यार से लऽ कऽ एलियै हम आम चूड़ा, कहलियै हमर घर वाला आम चूड़ा खेतै, लेकिन नहि। ओते कथी ला चारि गो बाते सुना छिलै दे छै? है। ओते छिलला से की हेतौ, सोझे गारि दीही। तऽ लिअ ने, तऽ गारि तऽ दै छी। ए लिअ, भेल? हाँ। ला तू खेल ले। हमर तऽ लगले रहै है, खाइते रहै छियै घर में। ओ खा ले ना एगो। एगो आम खा ले, एगो काम केली, एगो आम खेली, एगो काम के। तोरा की छौ भाई, ओनाहितो भाई मऊ की 80 मन के पेट रहै है। हाँ। लुबुर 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 सबटा लुबुर घर के बकरी हमही जकाँ खा जाइ छी ना। खाइते रहैत हेबे। लुबुर लुबुर के ने अहाँके। जखन तोरा देखै छियौ घर पर तखन तऽ भाई खाली मुँहे चलैत रहै हो। बकरी छियै हम, खाली मुँहे हमर बकरी चलै। नहि छै, बकरियो से बेहतर छै तू तऽ। हाँ यौ, हम ओते खाइ छियै? आँय, लोक जी का खाओ मुँह जे चले। हाँ, बंदर जी का बंदर मुँह जी का। हेबी खो ना। नहीं यौ, खाओ ना अहाँ। खा लेना, एगो आम खा लेना। अरे नहीं, खाओ ना अहाँ, हम अहाँ दुआरे लऽ कऽ एलियै। कहली की एगो बात कहै छह? कहू? हाँ, बाज ना। बारिश बुनी के समय है ना? हाँ, से तऽ बात देखै छी, अखन तो झिसिया रहलै, मेघ लागल है कान तोर ऊपर, मेघ केने है, कखन बरसतै नहि बरसतै। अगर बरसि गेलै तऽ दमकल वाला के मनाए कऽ देबै। अच्छा तऽ उएह पानि से तब ओ तऽ कादो खेती कऽ लेब। रोपेबे करतै, ओ तऽ बुझबे केलियै, कादो हाँ। होबे करतै। आ हे, जखन ते कादो भऽ जेतौ तखन ते तू की करिया, बिया उखाड़े के शुरू कऽ दिहे। ट्रैक्टर खेत में टपलो आ बिया उखड़नाइ शुरू करिहे। अपन प्रवचन सब बंद करबै अहाँ, हमर बात सुनबै कि हम की कहऽ चाहै छली? हाँ, बाज ना, बाज ना। हाँ, हम तऽ बस एतबे कहऽ चाहै छलियै कि हमरा ना कोनो कोनो शौक श्रृंगारके सामान चाही। शौक श्रृंगार? हाँ हाँ। किया, अखन कमी हौ तोरा? ओ बगल वाली कथी रहे कहने, ले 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 ल ले, अहाँ लेकमी के। कथी के? लेकमी के। लेकमी ककर नाम है की? हाँ, ककर नाम है? कोनो दुकान के नाम है लेकमी? अरे नहीं। दुकान वाली के नाम है? अरे नहीं। अरे भाई, त ककर नाम है भाई, बात भी तो केकरो नाम नहीं है। कथी कहलकै एगो बगल वाली है से, ओलू लेकमी के जे काजर लगेबै ये बहिन, तऽ कतबो बारिश होत तऽ काजर नहीं के नहीं मिटायत। हाँ। ओ भाई। आ लेकमी के जे क्रीम लगेबै तऽ आर गोर धक धक लगबै, तऽ राजा जी अहाँके बड्ड मानत, से कहना हमरा कहे। के गे? हर ऊपर से कथी तऽ ई जे लिपस्टिक हम लगबै छी 10 रुपया वाला, 20 रुपया वाला, तऽ फाटि फाटि जाइ है, जब बारिश होय कि दहा जाइ हमर लिपस्टिक। आ कहलकै कहना से लैक्मी के जे लगेबै तऽ कतबो बारिश होतै, कतबो पानि पड़तै हमरा मुँह पर में, कतबो खाना पीना खैबै, 24 घंटा रहतै। दग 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 हमरो भाई खाइयो दे ना भाई मन से, हैं? प्रेम से खानो ने खाइ दै छै तू तऽ। अच्छा अहाँ ओना ढकली भाई उडला देते। और दू दू आरो आय। की कहली, लक्ष्मी के? लक्ष्मी के लिपस्टिक। लिपस्टिक, काजर, क्रीम। ऊ आर लगेला से तोरा पता हो केहन मुंह लगतौ? के? सुगर सन के लगतौ मुंह। की कहलियै? हाँ। हमर मुंह सुगर सन के? हमर मुंह सुगर सन के? अरे यहाँ छी एक नंबर के कुत्ता सनक। हाँ, अपन मुंह त लगा बंदर सनक, नंगुर सनक मुंह लगा झरकल झरकल, हमरा कछ सुगर सन के? गे, हम तोरा नहीं कहै छियौ, जे लक्ष्मी के काजर लिपस्टिक क्रीम लगबै है ना, ओकर मुंह लागे है सुगर सन के। देखो, अहाँ के कोनो बहाना नहीं चले वाला है, ताहि दुआरे चुपचाप 2000 रुपया निकालू ताकि हम पेठिया जाए आ सबटा शौक सिंगर के सामान लेब। अबे, 2000 रुपया तोरा दियौ? हाँ हाँ 2000 हमरा ओ शौक सिंगार के सामान ले। ए, भगला कि नहि? एगो कहावत में नहि छै हाँ? कि चार पर खरना आ कान पर बीड़ी, से वाला पढ़ि करै छै। हाँ? 2000 रुपया तोरा देबो गे मुगी? 2000 में तऽ हमरा धान रोपा जायब। हाँ? ट्रैक्टर वाला के, ए, कादो कराय पैसा लगतै। हाँ? बोर्डिंग कहै छै लगा के पटैतियै, ताहिमे पैसा लगतै। ओते रुपया तऽ हमरा ओहिमे दऽ देबै तऽ धान रोपा जायत। हाँ? आ तोरा अच्छा। हम दै लए जइयौ? बस करू, अहाँके कहऽके मतलब कि अहाँ हमरा पैसा नहि देबै? ना। तऽ ठीक छै, लऽ कऽ आबि अपन सारा सामान सब लऽ कऽ आबि अपन, आबि जाब सबटा सामान लऽ कऽ, कहि दै छी हम। हँ, हमरा बजियाब नहि, देख लेब कनि। गाय बुझा एकरा मिर्गी धऽ लेलकै की? हाँ? धरत अहाँके मिर्गी, धरत अहाँ पूरा खानदान के मिर्गी, ताकि सब सरलाहा जूता सुनियात। हमरा के मिर्गी धरत से, लेकिन देख लिह, देख लिह। मारब भाई, कथी देख लेतै गे मौगी? जे जे कहे से से करियो तऽ बड़ सुंदर, आ उ बात अगर नहीं करियो तऽ मौगी सब टीना जकाँ गरम भऽ जाइ है। बुझा जो भाई, जे करे के हो से कर। बहु मरल तऽ ओते गम नहि यऽ, आ भैंस के नहि के सौंसे नोछोड़ लेलक पारा, तऽ एते गम यऽ से नहि कहि। भरि राति हम जागल छी, सौंसे के नछारि नछारि लेलकै, आ गाभिन छलै आ से के निछा गेल हन। एते गम या कर से नहि कहि। ई एते सम्पत्ति अथी छलै से बाप रे बाप, भरि राति एकरा कारण हम तंग छलहुँ। ई पारा मिलत, एकरा हम छोड़बै कहाँ? नहि हम भाला भोगि देलहुँ तऽ फेर कथी लए? हँ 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 हँ, भरि राति गलबाइ नहि करै छलै से आब एखन हमरा भाइके भैंस गलबाइ कर रहल यऽ। नहि तऽ भरि राति एते टेंशन छलै से नहि के गलबाइ नहि करै छलै, से तत तबाह केलकै से नहि के उछन्ना। हँ हँ, को को तोरी भाइ फोन के करै रहै से नहि के। हेलो। हेलो। साली जी। हाँ जीजाजी, गोर लागै छी। I love you too too. I love you too. अहाँ लए तऽ हम तते अथी छी से नहि कहि। जीजाजी, की हाल समाचार छै यौ? अपन तऽ ठीके यऽ, केनाहितो अपन जी रहल छी। किया, की भेल? कोई दिक्कत छै? ए, दिक्कत एते भेल से नहि कहि। बुझौ, अहाँके कथी के दिक्कत? ए, भैंस के ने पारा आबि के पूरा देह के नोछोड़ि लेने छलै। जा जा जा, ई कथी कहै छी अहाँ? आ भरि राति जागल छी। ओ भैंस के लऽ कऽ? हँ हँ हँ। बुझौ, अहूँके परेशानी परेशानी। ए, एते परेशानी यऽ से नहि कहि। एक तऽ हम परेशान छी। अहाँ कथी के परेशान छियै? कथी के परेशान छी? मन तऽ करे है कि जाके कतौ जहर माहौर खा के मरि जी। हे हे, ई नहि बाजू। ई बाजै छी तऽ हमरा सुनि के बहुत कलेजा में धक्का लागैया। ई सब की बाजि रहल छी अहाँ? कथी कलेजा में अहाँके धक्का लगैया? हमर सैया के कोनो परवे नहीं है क्या? आँय, उ तऽ चाहे है मौगी खाली बस घर में पड़ल रहो नौकरानी बन कऽ। आँय यौ, कहियौ तऽ घर वाला है के आ एकोटा शौक सिंगार नहि, एकटा साड़ी नहि, एकटा चूड़ी नहि आनि के दैया, खाली पेट पेट में खेले से भऽ गेलै। ए, उ नहि दैया तऽ हमरा के तू नहि तो की छलै? जे कहबै से हम अहाँके आनि देब सोल से। अहाँ? हँ हँ। हमरा? आओर की, सारू जी की बाजतै? ओकरा भी तऽ देल नहि हेतै तऽ हम दोष नहि छी साली जी। जब एहन बात है तऽ अहाँ एगो हमरा लऽ कऽ साड़ी हाँ। आ लक्ष्मी के सब शौक सिंगार लेला बड्ड मोन हाथ, ई सब लऽ कऽ जे अयती तऽ बड्ड नीक होय। ए हे, हम तऽ अयबे करब। सब जे फरमाइश के लिए से सब चीज पूरा भऽ जेतै। पक्का? हँ पक्का, ओहि ला नहि ठीक छै। छै, इंतजार करै छी अहाँके, आउ अहाँ। ठीक छै ठीक छै ठीक छै। राखै छी, बाय जीजाजी। ठीक छै ठीक छै। हँ, जुत्ता के रही है पारा औ तो एहन लथारि मारिहे से ओकरो मुँह कान के फोड़ि फाड़ि दिहे। से ई नहि से तू आबा के सिर्फ नहीं है, तोरा पीछे एते मेहनत हम कर रहल छी। ठीक छै, तबे हम आबै छोड़ै है चैन से। जीजा घर औतै ओ राम जी, हमर जीजा घर औतै ओ राम जी। जीजा जी घर अयतै नया साड़ी लेतै, जीजा जी घर अयतै नया चूड़ी लेतै, नया बिंदी लेतै ओ राम जी। ओ हमर जीजा घर औतै ओ राम जी, हमर जीजा घर औतै ओ राम जी, हमर जीजा घर ए औतै साली ओ जी। राम। ए ए ए साली। जीजा जी, गोर लागै छी। नीके रहू, नीके रहू। कोना कोना आबै के भेलै? कन्ना कन्ना। बैठू ना। गरमिया गए, आइयो लौट गेली गइयो जीजा। लैट कऽ अहाँके देखै छी लैट गेल छी आ हमरा कहै छी लैट गेल। अहाँ हमरा देख की कह, हमरा देख छोड़ि दियौ बात। बुझबे करै छी कथी सब छै एहिमे या? जे सामान सब कहने छलै से टोटल सामान लए ले। सही में? हाँ, सही में देखिए, गे मियाँ, गे मियाँ, हमरा कते माने है हमर जीजा गए। कहाँ? देखिए, साड़ियो छै। वाव, कते सुंदर साड़ी छै। अरे वाह यो जीजा। हाँ। साड़ी कते सुंदर है, अहाँ के पसंद न लाजवाब रहे है, एक नंबर के। हमरा तऽ मोन होइ छलै अहाँ पसन्द करबै कि नहि करबै, ताहि दुआरे हम ई लऽ अरे लेलियै। अहाँके पसंद है, भला हम ने गई मियाँ गई क्रीम आनि देलियै। हाँ, कथी सब छै यौ गई माय के माय, ब्लाउज आ वो हमें करिका कलर के। गे माय गे माय, करिका तऽ हमर फेवरेट है, काला कलर बढ़िया के लिए काला आनि देलियै। चूड़ियो छै एहिमे। चूड़ी? हँ। कहाँ केहन चूड़ी लऽ कऽ एलियै? हाँ देखू तऽ आखिर हमर जीजाजी के, बाप रे, कते सुंदर चूड़ी छै यौ। छै पसन्द? हमरा बड़ नीक लगे है चूड़ी। इएह लेलियै, डीप कलर मे लेलियै। हाँ। नहि एते गड्ढा छै, नहि एते अथी छै। गे दैया गे दैया, कते ख्याल रखै छी हमर यौ। हम नहि राखब अहाँ पर ख्याल तऽ हमरे नहि राखै छी अहाँ ख्याल। अगर हम कुमार जे रहती तऽ पक्का अहाँ से शादी कर लेती, लेकिन की ए, करू, तब तऽ हमरा तऽ बियाह तऽ खूब भऽ अथी गेल छै। खैर जीजाजी, हाँ। हमरा ला एते सर सामान लकली, चलू ना अंदर में नाश्ता करबै छी, पैर हाथ कनी दबा दै छी। नहि नहि नहि, ई सब नहि, अहें के मोन या मालिश हम कऽ देब, अहें थाकि गेलै। हमर तऽ आओर मालिक की? आ हम कथी कोनो काम करै छी तऽ हम थकबै? आँय चलू ने अहाँके पैर हाथ दबा दै छी कनी। आँय जीजा, की ख्याल? चलू। अहाँ पर एते ख्याल छै से नहि, पूरा ख्याल अहें पर हम ध्यान देने छी, कोनो चीज के दिक्कत नहि हुअ देबै। लेकिन घुमै लए कहब चलै लए तऽ हम घुमाइयो देब अहाँके जतो कहब। कथी पर? मोटरसाइकिल पर? हाँ। मोटरसाइकिल में पैरे चलो, पार्क सब घुमै लए। वएह तऽ, मोटरसाइकिल पे पैरे नहि जुमतै केना तऽ केना लऽ जेबै मोटरसाइकिल पर? तें ने हम कहलहुँ मोटरसाइकिल से पैरे चलै लए, हम तऽ गिरे जेबै ठामे। ओते सुख विलास हमर दीदी के भोग नहि भेलै, बेचारी मरि गेल ने। तऽ की करबै, जाय वला के की अथी रहतै तऽ करबै? कते नीक लगतै। चलू, हम अहाँके नाश्ता करबा कऽ पैर हाथ धो दै छी। चलू तऽ आउ तऽ आउ। राम जी के इच्छा से एगो कोला कादो भ गेलै, आब सोझे फटाक सन जेबै आ बिया उखाड़ि के रोपि देबै। आइ देखक ना मौगी जे छमकि के सबटा सामान छोड़ि के चलि आयल छलै। आइ केम्हर गेलहुँ ये? कते नीक लगैया अहाँ आयल छी तऽ। हमरो बड नीक लागैया, हम अहाँ तऽ एक नंबर के छी। घर में केकरा से बतिया रहल छै? बड़ नीक लगैत रहैया ओते सर सामान। आँय दूर जा, ओइ कुत्ता के अहि राउ बाप, बाप। एक नंबर के कुत्ता। करे बहिनी, हाय हाय, घर में की करै छी? की भेल, की भेल साली? निकलू अहाँ। हमर जीजा के ना किया निकालबै यहाँ? अहाँ हमरा घर में यहाँ की करै छलियै? कथी की करै छलियै? हमरा बिछौना पर यहाँ बैठ के की करै छलियै? या बैस के गप करै अहाँ के ई छलियै। मजाल? कथी मजाल? है कायदा कानून में रहल करू कखनो। कथी कायदा अहाँ कानून? कायदा कथी कानून में रहियौ, अहाँ हमरो हक बनै छै रहै। ये कथी के हक बनै कथी है? के हक बनै छै? भोले सारू छितै से। हाँ। अहाँ के चौकी लागल छलै बाहर में, चौकी पर बैसता घर में किया सका? हम लऽ गेलियै घर के भीतर। है हाँ। तू किया लऽ जेबै? लऽ फेर जेबै, बाजै छै। लऽ जेबै। रोपाय हाँ। लऽ कियाकि जीजा कमस्या से ज्यादा हमरा मानै छै। हाँ। अहाँ से बेसी मानदान करै रोपाय छी। तोर से छियौ तऽ हम कुछ नहि आ तोर जीजा सब कुछ। अहाँ से हाँ। आगि लगबियै हन सिया के, अहाँ से बेसी हम खसबियै हन सिया हाय। के, हमरा नहि मतलब हा। मैं बहिनोई के आगे में हमरा तू गारि देबियै? हाँ देब। इज्जत हमरा एको रत्ती नहि राख। बिल्कुल भी नहि छै। ए, फेर मारै छी। मारि के फेर हमरा हाय, अहाँ के से सबसे कथी? भोटी चका देब, सुन भोटी चका देब अहाँ के आगे आ, सका कोनो कथी चाचा नहि के देखियौ, सुनैयौ? देखियौ। सका सन के अहाँ के कोनो चीज के उपाय याद के यो कथी नहि उपाय कथी है यौ? नहि? बॉलिंग कथी कथी? नहि आयो? हाय, बॉलिंग सब हम खुद आनि के देना है। यो बोर्डिंग अहाँ आनि के देबै? यार की साड़ी साड़ी देखियौ, पूरा सेट आनि के देने छै। ओ भाई बहु हमारा साड़ी आ बोर्डिंग सब अहाँ खरीदबै? हाँ। तऽ अहाँ नहि देबै तऽ हम ओकरा अहाँ अथी के हो- जुड़ै नहि हत तें दुआरे। देखियौ या कते सुंदर साड़ी आनि के देलकै। देखियौ देखियौ, शौक श्रृंगार के सामान सब कते सुंदर सुंदर है, लेकिन अहाँ के तऽ जुड़ै नहि हा। हाँ ताहि दुआरे जीजाजी हमर आब हमरे साथे रहते ए है घर में। अरे भाई 4 दिन रहब, 4 दिन। तोर के बहिन भाई मन तो है आई है। कथी मन यौ? कपार फाड़ि दी। हाय, आर फाड़ि दै छी। अरे भाई बहु हमारा अहाँ क्या खरीद के देबै? किया देबै? किया मन बढ़ेबै हमरा? किया नहि जीजा देबै? है हमर, जीजा है, हक बने है। गै और वो नहीं तो अहाँ पता रहबे नहीं करब रहत के। अगर हमर बचल छलै तऽ हमर जीजा भागि जितिए, भागि जेबै जीजा रे। संजोग से विवाह भऽ गेलै तें, नहि तऽ 1 साल से हमरा टर्म छलै, 1 साल से। आई चुपू। चुपू की? गान में गुना में गे। हाँ, हाँ, फिर आइए। हमरा बहु के यहाँ लऽ के भागि जेबै यौ? और की यौ? अहाँ के एते बड़का अथी अथी की? सोझा उठा उठा बाजार। ए ओहो के उठा उठा बाजार की बुझै छियै? शुक्र मनाओ कि अहाँ हमर सारू लागत। ओहो में हमर नहि तऽ सारू सोझा लागतै। मर्डर कऽ दैती। नहि तऽ के की ने हम कऽ दितौ अहाँके? हमरा तऽ अहाँके की हरियाली। चलो ने देबै रस्ता पे। हरियालिया। हे, हरियाली। लाज नाम हरियाली। मुखिया वाला लाज तऽ होबे ने करे कनिको। गे हाँ? लाज तऽ हमरा करे। कभी ना अगर मार। कनिको शरम नाम के चीज है, चुल पर चुल भर पानी में डूब मारू। हम क्या मरे ला जाओगे? डूब मारू। आइ गे। जे बहू के शौखे श्रृंगार ने पूरा करते तऽ कथी? हाँ? भाई डूबते तऽ ई साला ई सरवा कहै छी छोड़ै लए। यौ ओहो के हम सोझे हम हेला कहै छी हेला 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 दिया इहा पोखरि मे कहीं के नहीं अहाँ के हमरा घर में हमरा बनो किया ने घुसबै? मन पर हमरा। सुरज नहि छै, क्या मन घुसबै? हाय हाय अहाँ के भले साइर हैत नहीं से की हाय अब हमर बहू है कन हमर बहू रहतै हाय तऽ हमरो हक बनै छै क्या घुसलियै हाय जखन कथी मन तखन घुसि सकै कथी का हक बनै हाँ, घुस कथी के नहि फरिया भाई जखन मन तखन फरिया भाई हाँ हँ यौ फरियेबै अरे भाई जोरा। चट्टा कहाँ के नहीं अहाँ छै पेचट्टा कुत्ता फरिया बानर। जाउ फरिया हाँ। कते ताकत हमरो जीजा कम नहीं फरिया है भाई। हँ यौ फरियेबै ओ भाई हमरा से मुरठा हमरा देखै हाँ। छियै हमरा से फरिया हमरा से करै छी फरिया लिअ। आ, आ बेटा आ आ आ साला के आइ जीजा, जांग में तेल उठा लगेबै के हम। पटक। ओहो से बेसी तेल लगेले उठा के पान पटक। फूल के तेल लगेले छी ए भाई बमपुल के तेल से की हेतौ की होइ छै करू के तेल लगाबा करू के तेल करू तेल में की छै यौ आब की छियै भैया ये बता दीदी केकरो कुछ सीधे हम नहीं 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 ओहो के फाड़ि देब एकरा की बुझै छियै तेहन पटका देबै गदिया गदी अहाँके की ले मोटी चहका तू लड़ लिया चहका तू लड़ लिया ओकर के मार के जे है एक भर ये हाथ कर सकै छी छोड़ै ले मारे सकै छी केकरो आ ऐसे त कुछ कर नहीं सकै छी गे मगी कथी? किया नहीं कुछ कर सकै छै गे ये मार के देखा किया नहीं कर सकै छै देखा कथि कर सकै छी जब बो के शौक सिंगार नहीं पूरा कर दो कथि साली कर सकै जी हम चलते हैं रात में हम आएंगे जाओ आए ओ भाई रात में की कर जीजा ले जी की करबै? रात में की करे लाइब ठीक छै सब- अरे नहीं जाओ ना रहू ना त एकला जाइ छी ठीक छै हम रात में और मन सा कथी के कथी के कथी के नहि यौ? रात में यहाँ की कर जाए की करै ले की करे ला एबै पहिले फरिया के कहू से अहाँके हम कहि देब देखै छहक कब हमरो होइ छै सोझे हम सोझे ओहो पकड़ देब सोझे सोझे फाड़ि देब सोझे बड्ड अहाँके देखने जाइ छी हमरे ओतऽ आबि हमरे अहाँ ठिनकी डेरायब हमरा ठिनकी डेरायब सोझे हम पानि देब हम रातिमे आयब अरे तोर बहिन राय राय ठार रह, ठार रह, देखी ना मन रे बदर खसुआ ठार रह ना भागला कतऽ आइ तऽ रबारि रबारि के टांग हाथ तोड़ि देबो हैं? कथी ले भागला कतऽ कथी ले गे मोगी कहीं हाथ लगा दो तोरा ई करत ई शरम विचार नहि कथी के शरम अहाँ के शरम लाज विचार नहीं नहि होइ हौ। अहाँ के लाज नहीं है अगर कनको लाज शरम रहता ना त कह दै छी हां जाके चलो भर पानी में डूब मारू अगर ओतबे शरम होय है ओतबे लाज लगे कि हमरा घर में से कोई नहीं मिले कोई नहीं बजे बतिया हमरा घर वाली से तो सबटा शौक सिंगार के सामान दिया गे ई सब खाय छोड़ आ ई पहिले बता राति में किया एतो गे सुनना चाहे छियै हाँ गे सुनना चाहे छियै बस सुनै ला चाहै छियौ हमरा बुझाय तोरा कोनो चक्कर छौ चलि रहल अच्छा। छौ तोरा बहिन से कोई बात नहीं हाँ जे मन में है से अहाँ बुझू हमरा ऐसा नहीं हो मतलब गए। अगर हमर बात सुनना तू चाहे तू बहिनैया के साथ फंसल छै तें तोरा कहि के गेलौ से राति में या हाँ हाँ हाँ। हाँ हम मर्दाबा। बुझै छौ ना हमर जीजा राति में अइ दुआरे अयतै कहि कियाकि साँझ में मछली लऽ कऽ अयतै दुनू कोई बना के खेबै घर में आराम करबै हाँ मार पाई एतबा छोटा सा बात हाँ हम तऽ तेसरे बात बुझि गेल छलियै।